लिअ तऽ आब चलि जेबै ने? हँ, चलि जेबै आब। लिअ ने तऽ अहाँके जखनी मोन करत भेटऽके ने, अहाँ हमरासँ भेट सकै छी। अहूँके तऽ मोन करैत होत हमरासँ भेटैके। अरे वाह, हमर बात छोड़ू ने, अहाँके खुशी हमरा लागी सर्वोपरि। होतै लू, हम जाइ छी। होतै तऽ लू, जाउ। I love you. Love you too. केना लऽ लेली ने फलाइन किस? फलाइन किस के लऽ लेली? आ साँचो के लऽ लेती जेना। यौ, अहाँ तऽ दोस्ती के नाम पर कलंक छी। यौ दोस्त, ओ देलकै हँ तऽ हमरा तऽ रिस्पॉन्स दिअ पड़तै ने, नहि तऽ ओ कथी सोचतै? अच्छा, ई बात छोड़ू, अहाँके सैत कऽ बैठनाइ जरूरी छलै आ मुँह के खियेनाइ जरूरी छलैया। दोस्त, अहाँ एते हमरा टेंशन नहि दू। हम तऽ मजबूरी बस बैसलियै एकरा जने, बुझलियै कि नहि? हमरा कोनो शौक नहि लागल, ओ अहाँके चक्करमे हम एतऽ करि रहल छी। छोड़ि दिअ एकरा जने बियाह करनाइ। आँय, जब हम अहाँके ओना कऽ के कहली कि बियाह करबै हम, नाम लए रहत अहीँके, तैयो नहि अहाँके विश्वास होइए। दोस्त, हम ओकरासँ प्यार करै छी ने, ताहि दुआरे हमरा जलन भऽ गेल। हमरा माफ कऽ दू दोस्त। यौ दोस्त, हम अहाँके दुख बुझि सकै छी। चलू। फोन तऽ जाइ है। हाँ माय, बोल ना। रे बेटा, तू जे कहली हमरा चेक करैके लागी, हम तऽ गेल छलियो, लेकिन तखनी फोन तऽ तू ही केने छली। हाँ माय, तखनी फोन उठेने छलै तऽ हम बात करै छलियै। रे बेटा, तोरा मनमे ओहिने शंका होइत होतौ, बुझली ने? कैले कि तू दूर छे ने, अनेक रंगके बात मनमे चलैत होतौ। ओते नहि सोच। हँ गे माय, तू ठीके कहै छी, हम बुझि गेली बात। तैयो तू ओकरा पर ध्यान देने रहियहिन। होतै, हम ध्यान देबै। होतै गे माय, कहलहुँ पाँखिके बियाहके बात अगाड़ी बढ़लौ? रे बेटा, बाप कहियो कि से लड़काके घर दुआर देखबै, तऽ आब देखतौ तब ने बात अगाड़ी बढ़तौ। गे माय, बाबुओके कहनाम ठीके है, लड़काके घर दुआर देख लेतै की केना है, तब शादी करती, तब ठीक रहती ना। हँ बेटा, से तऽ बाप जेबे करतौ, सब कुछ देखबे करतौ की केना छै, ओहिके टेंशन तू नहि ले। अच्छा ठीक है माय, ले तऽ रखियौ। हेतै बेटा, ले राख, तू नीकसँ रहिह। हमरो बेटा विदेशमे है, ओकरा कते टेंशन होइ छै। कतनो कहबै हम टेंशन नहि ले बेटा, तू कहूँ नहि लेतै टेंशन, बड़ सोचैत रहै है। ला साली, हम जाइ छियै। जाइ छ जीजा? हँ, जाइ छियै। जाइ छ, होते, जा जा, देखिए घर दुआर, देखिए लड़की के, देखिए निमन केहन है। होते, सब चीज हम देख के अथी करबै। हँ मौसा, कतऽ जाइ छौ? के बेटा, जाइ छी तोरे खातिर लड़की देखै लए। हाँ रे बेटा, हाँ, तोरे खातिर लड़की देख जाए। ए, तऽ लड़की देखऽ जाइ छ तऽ हेतै, जा। हेतै तऽ ले, हम जाइ छियौ। हो जीजा, कहलिया हमर बेटो देख लेते तऽ लड़की के नहि हेतै। जन बेटा, तू देखे लिहा। जेबही? नहि मौसा, तू जा, पहिले तू देख के आबऽ, तकर बाद हम देख लेब। हाँ जीजा, सो ठीके रहते, पहिले तू देख के आबऽ, जा। ले तऽ हम जाइ छियौ, आ बेसी घूम फिर नहि करिहे। होतै मौसा। हँ। जा जा, निमन जोका जा, निमन जोका चल यहाँ, बुझले बेटा? गेलो ये घर देखी में, लड़की पसंद भऽ जेतै तऽ बियाह कऽ लेबै। हमरो मन खराब रहैए, देखै छै कि नहि, सर्दी खोखी लागल रहैए। गे माय, तू बेसी टेंशन नहि कर। तू ज्यादा टेंशन कर छै ताहि दुआरे तऽ तोरा मन खराब भऽ जाइ हो। हाँ, भऽ जाइ टेंशन, की करबै? अच्छा चल चल बेटा, चल, गोरा धो कऽ खा लिह तू। चल। मौसा खैलको ये तब चल। कनियो के कहने रहियै बुझै लए, तऽ अखनी तक नहि बुझलक। कनिया, बता बता। हाँ बाबू। कहने रहियै बुझै लए, टाइम फिक्स करै लए, तऽ बुझलह कि नहि? बाबू, हम बुझलियै। तऽ कथी कहलका? देखियौ ने बाबू, बात तऽ केलियै, लेकिन हम ओसे कथी कहै छलै कि हमर दियादिनी मरि गेल है, बोलू छुतकामे केना औतै? तऽ कहै छलै 10-12 दिनके बादे औतै, तैयो होतै। ए, तऽ छुतका भऽ गेलै ने? अच्छा, ठीके है। आब एनामे केना जेबै? हँ, ठीके है। आब 10-12 दिन कहबे केलकै, चैत खतमे भऽ जेतै तभी जेबै आब। हाँ, जा कनिया, जा, काम काज कर। एने सुन तऽ। हाँ। आ पाखी कहाँ छ? पाखी? पाखी खोल के जाइ छी अपना साथी लग। ए। इहो थोड़ी घुमंती दाइ भऽ गेल है। जाय दियौ ने घुमै लए, आब कते दिन रहबे करतै? बियाह शादी भऽ जेतै तऽ होतै घूमल। जे दिन है घुमि ले आब। जा कनिया, जा। ये, हम कथी कहै छी, भुल्लाके ने कनिया पर शंका होइ है कहै कि से बोलू हम फोन करै छियै तऽ ओकर मोबाइल व्यस्त रहै है। ई सही बात छै। ये हम तऽ देखबो केलियै लेकिन हमरा नहि बुझायल ओहन। ओ विदेश गेल है कमाइ ले कि घरे के लोग पर शंका करे ले? एना जे ओकरा शंका होतै तऽ विदेश में केना खटतै? पागल कहीं के। ये आब बाहर में है कनि मनि भइए जाइ है शंका, कथी करबै? हम समझेलियै यऽ ओना। ओहन शंका वाला लोग सब बेसी दिन विदेश नहि खटैत रहे। आब अहाँ तऽ अलगे अथी पकड़ि लेलियै। हम समझेलियै बुझेलियै ने, अहूँ बात करबै तऽ हम समझायब। ओहन बात कहत भऽ गेलै की? हम तऽ कहबे करबै आ एहन बात जे कहबै ने से शंका करनाइए बिसरि जेतै। हम तऽ समझा बुझा कहब, बुझलियै कि नहि? देश विदेशमे रहै है। हँ, कहबै ने समझाइए बुझाइए कऽ। नहि तऽ अहाँ पिताए लगै छियै, ताहि खातिर कहै छी। नहि तऽ देखियौ ने मत्ती केहन हइ के ओकर। मत्तीके बात नहि है, फोन केना हेतै? एक दू बेर देखलकै व्यस्त तऽ नहि शंका हो? अहाँ केना शंका करैत रहै छियै? केना चटसिन कहि देलियै? ए, तऽ शंका करतै कहाँ दन। तऽ शंका नहि अरे हुए? जाय के रहतै तऽ चलि जेतै तऽ। जाय के रहे अपना पर पड़े तब बेटा भारी बुझाई। गे भाई गे। माय गई, बुढ़िया माय गई, कथी भेला? माय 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 माय, उठ ना, बेहोश भऽ गेलै, हॉस्पिटल लऽ जाय पड़तै। मौसो नहीं घरे। ककरा कहियै? मौसो नहीं घरे। जाइ छी दीपके अंकल के कह। दीपक अंकल हो, दीपक अंकल हो, एली आबल हो। ये हल्ला करै नहि सुनै छियै? के? हो दीपक अंकल। लाल भैया के सारू के बेटा है, हल्ला दीपक करै। अंकल आबल। खरा के हमरा हल्ला करैया। देखियौ ने। एकरा हमरा से कोन काम? हेतै कोनो काम नहि। अब कनी जल्दी आबे ना हो, सीरियस हो। अब चल न हो, हाँ माय कनी बेसी मन खराब हो गेलै, बेहोश भऽ गेलै। ए बेहोश भऽ गेलै? ये जइयो जइयो, लऽ जाय पड़तै कोनो हॉस्पिटल। है एहि पागले के बात पर विश्वास करै छी? कोन ठीक ई अपना मदार के मारियो देने होते, एकर कोन ठीक? अहाँके दिमाग नहि यऽ आँय? हो अंकल हो, केना हम अपना माय के मारि देबी हो? चल न कनिका, बेहोश भऽ गेलै खोजते खोजते। अयो कैलू ओना बजै छियै? ओकरा खातिर नहि तऽ सुपारी लाल भैया खातिर तऽ कनि समझैयौ, कते मदद केना है। आँय आइ ओकर सार बेहोश पड़ल है तऽ कनि नहि मदद करबै अहाँ? अरे सुपारी लाल भैया कतऽ गेल से? नहीं, उ घरे अंत चलि गेल है के। हमरा तऽ जाऊ के मन नहीं करे। हो चल न जल्दी हो। जाउ ने, कोई बेहोश पड़ल है, एकरा जायके नहि मन करे है। केहन भऽ गेलै ई से नहि जाय। हमरा आरके कोनो मदद के काम पड़े है तऽ सुपारी लाल भैया बिना कह नहि चलबै है। आ ई केहन गेलै, केहन भऽ गेलै? माय बेहोश है के। चल चल चल, जल्दी न चल जल्दी। ले कना धर, कना धर, कना लगा, कना। ठीक तऽ भऽ जेतै हमर माय? ठीक भऽ जेतै रे, टेंशन नहीं करतै। लड़हा जाइ से नहि जाइ। ए तऽ चलि एलियै केना? तऽ मोनके शंका दूर भेल कि नहि? हाँ भौजी, शंका दूर भऽ गेलै। आब हमर मनो कुछो ओकरा दिया गलत कहती नहि तऽ हम ओहि मनके नकारि देबै, लेकिन ओकरा पर आब हम शंका नहि करबै। ए तऽ आब बुझलियै नहि? हाँ भौजी, अहाँ ठीके कहलियै, सपना उल्टे होइ है, आइ हम बुझलियै। ये पाखी, अहाँ तऽ रानी बनि कऽ रहब। खाली भेट गेल छलै ने से बात मम्मी पापाके नहि कहबै। ओना पापा पुछलकै तऽ हम कहलियै साथीसँ भेंट करऽ गेलै। कथी भौजी, नहि कहबै? हँ, नहि कहबै। ओना हमरो नहि बात कहीं सुना देब। भौजी, नहि सुनाय। हम जाइ छी चाय बना के पिए ला। होते जाउ, हम कल पर से अबै छी। कते दूर लऽ गेल ग लड़की देखबा। एक तऽ एहि गाँवमे जाय लए कोनो चीजके साधन नहि। आँय, चलिते चलिते टांग हाथ दुखा गेल। साली, साली, रौबा बजबो नहि करे है। अरे सुति तुति नहि रहला, कतऽ छ गा? कर लागल है। मुन्ना, रो मुन्ना, मुन्ना, रो हो आदमी घरमे कतऽ गेल है? दुनू मटार बेटा घूमऽ तूमऽ नहि चलि गेलै। अच्छा, देखै छियै बहारा कतऽ गेलै घूमऽ। कन्नी चलि जाइयो सब। ये भैया एलै ये बुझाइले, कहि दै छी। भैया सुनथिन ने भैया? हाँ हाँ कन्या। कहलियै हॉस्पिटल जेथिन ने? हॉस्पिटल कैला? ककरा कथी भेलो से? भैया, हमर घरमे कुछो नहि भेलैया, हिनकरे साइड नहि है, उहे बेहोश भऽ गेलै, हॉस्पिटल लऽ गेल है। बेहोश भऽ गेलै, हॉस्पिटल लऽ के गेलै? कखनी? कनिए देर पहिले गेलैया। तऽ कनिए देर पहिले? हाँ। ठीक है कनिया, हम देखै छियै। कनि तो घर दुआर देखैत रहिह। हेतै, हम देखबै, जाउ। बुढ़ियो के बुझाइ बूढ़ भऽ गेलै ने, कमजोरी भऽ गेल होतै। कहै छै खोकिते खोकिते बेहोश भऽ गेलै। देखा सुना देतै बढ़िआँ रहतै, हमहूँ दोकान पर से। यौ, देखियौ ने कथी कहै छलै पाखिए। आब हमर मोने शंखा करतै तऽ अपना मोनके नकारि देबै आ लेकिन ओकरा पर शंखा नहि करबै। ए, से कहैया अहाँके ननैद अभी नदान यऽ। यौ, इहे नादानगीके लऽ कऽ तऽ सुतिन हमर शिकार बनल है। लेकिन एकटा बात, केना अहाँके प्यारमे पागल भऽ गेल यौ? केना नहि होत पागल? हमरामे इएह खासियत है तब ने हम हमरा पर फिदा भऽ गेलियै। यौ, फिदा भऽ गेलै से बात नहि करू, हम अभी तक यहाँ पर मरिते छी। कनिया। हेलो। लाबऽ ने, बेटा से बतियाइ छै कनि हमहूँ। ये मम्मी, नेटवर्क डिस्टर्ब होइ है, फोन कटि गेलै। कटि गेल फोन? हाँ। देख, नेटवर्को के केना अखनिए कटैके छलै। सोचने छली बेटा से दुई बात बतिया लेती। अच्छा, ठीके है, फोन करतै कि नहि भुला? हाँ। तऽ की कहै छै, हमरा से बात करा दिहा। अच्छा, बात करा देब। होतै। बचि गेली, इतना ही बुढ़िया जानि लेती तऽ हम पकड़ा जेती। हे भगवान, तोरा बहुते बहुते धन्यवाद। के दैया, हमही फोन मंगलियै तखनिए नेटवर्क डिस्टर्ब होइके छलैया। नेटवर्क डिस्टर्ब भेलैया कि केलकैया? हमरा कतहु ने कतहु गड़बड़ बुझाइ है। भूला बिना मतलबके शौक नहि करै छै। भूलोके शौक सहिए है। ई जरूर ककरोसँ बतियाइ है। ई ककरासँ बतियाइ है, पता लगबऽ पड़तै।